आ सर किया नहि एलै रे? लगैया साइकिल महक तेले खत्म भऽ गेलै। धुर रे, साइकिल तेल थोड़े ने होइ छै साइकिल मे। चोर आ चोर नहिए आबे सियानी। चोरा पास कौआ उड़, मेना उड़, कौआ उड़, मेना उड़। उड़बै कहलियो कौआ उड़ तऽ मेना उड़ करै छै, मेना उड़। हमरा कनि कान मे कन्फ्यूजन होइ छै। तार लगबे नहि रह तार हरदम जे ताकि सुनाई दो। छोड़ू ने, चलू ने। अच्छा, कौआ उड़, कौआ उड़, मेना उड़, मेना। स्वर्ग साइकिलो उड़। स्वर्ग साइकिल नहि उड़। अच्छा, स्वर्ग साइकिल नहि उड़। बुढ़बा सब तू सब बुझै छी, जखन सर आबै छै तऽ पर्दा घटा देबही ने रौ, हैं? और ठंडी छै, ठंडा लगै छलै तऽ पर्दा गिरा देलियै। ठंडा लगै। तू की हंस लगली? गोर लगलियै भगवान का, तू सब आशीर्वाद दे। ओ सर, हमरा भेल कि हमरा सबके गोर लगलियै ताहि चलते आशीर्वाद दिअ लगलियै। चल आब पढ़ाइ पूछबो। अच्छा, चल। जवाब नहि देली हाँ सर। तऽ या ई छोड़, तीनू टा के मुंह पर छापि देबो। ई तऽ अपना सबके बुझली कर्क ने? बना कऽ मारतौ रो, कर्क बना कऽ। चल, जवाब सवाल दे, चल। आ की छियै रो? सर यौ, एहि पर तऽ लिखल यऽ कोचिंग मे मोचिंग। मार्कर लिखा, इधर लिखा, एक मिनट। मार्कर ए सब बनबू। जल्दी ला, मार कर तलक खड़े छै रो। सर, जेबी मे रखै छी तऽ हरा जाइ छै। आ विद्या छै, विद्या छै, बुझली न? बोला। सर, सर, ए ला, ई राख रे, उठतै की छियै? सर यौ, आप एना लिखने छी, बुझेबो नहि करै छै। मुंह के छापि के बुझै छै, लगै छै मारि के अखनी तावा बना देबो। चल, पढ़ै की छियै? सर, ई लिखल यऽ माय। आराम से, आराम से। My coaching में हगता हूँ। अच्छा, लिखल छै तऽ लिखल छै मैं कोचिंग में खेल रहा हूँ, एना एहि दुआरे लिखने छै। दोस्त सर, अहूँ तऽ बुढ़बा के छी, कोचिंग में खेलल जाइ छै कि पढ़ल जाइ छै? तऽ भाई बुढ़बा की सवाल छै, सवाल ट्रांसलेशन छै, बुझली? सवाल छै तऽ ट्रांसलेशन बनेबै। कुत्ता वानर कहीं का। ओ सर। आ ई चल, लिख, लिख नहि, सुन, देख, ई की छियै? की छियै नीतीश, बता। र अ म। रे भाई बुढ़बा, र अ म नहि छियै ई, I am, मैं हूँ से छै, बुझली? चल बस, आब तोहर बारी एलो। आइ तऽ तोरा खचार तो ई। बता, की छै, बता। बीर। धू बे, सबटा तीनूटा भांग तांग खा के आबि गेल छै, हमर दिमाग खेमा तू। सर, हमरे भांग नहि खाय, खाली बीड़ी पियै छियै। सब जे तऽ कहियो सर, हम तऽ भांग तोरी बीली पियत बीली। और सर, हम तऽ गाजा पियै छियै। और छियै इने कक्का ये तो कक्का जका तऽ खैनी मांगि के खा लै छी। अच्छा, से रुक। बुझै छी। हाँ, बुझि गेली हम, आब नहि थल। नहि, एगो चीज सिखबै छौ तोरा सबके। आ नहि थल, नहि सिखबाक ये हमरा, हमरा एहि पर पला, एहि पर। हाँ, ई लाइ ने तऽ पढ़ाबै छौ। नहि थल। आबे तक तीनू टा के घेवर जकाँ मुँह नहि बनेबो तऽ आबे तक छोड़बो नहि। तू की करे पीरी पिए सर के सामने हमरा सामने? आइ तक हम ले बेसी बजबा तऽ सर, कागज है ने कागज, तकरा एना एना मोल लै छियै आ मुँह घुसा के लगा के पी लै छियै। ए जा, मुर्गा उतर। सर, हम तऽ माटि मे पियै छियै। उतर, उतर। थल, जाल हेतै, इएह पर बनि जाइ छी मुर्गा। तऽ बन ने, बन। इएह पर बन। बनि जाइ छी। हाँ, बन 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 ने रे। मुर्गा के मुर्गी? मुर्गा मुर्गी दुनू बन, बन। दुनू सर। अंडा निकालबै तोरा मे से, बन ने तू, अंडा खेबै सब आदमी ए। सर यो। की बुझलौ ने, केहन मैच छलै कोचिंग में सर के सामने तक हम कहियो कुछ केबे नहि केलियै। सर यो, प्यार दुखाई। एगो हंसी वाला बात कहियो, खुशी वाला, तू सब खूब नचली। सर, चलू ने। फेर देबो 5 दिन तक, आब छुट्टिए रहतौ, ठंडी बढ़ि गेलै ने। तो दोस्त, चोट लगलो, लगै छै सर मारि देलको, आब लगै छै फुललो नहि देगा पटकाबै के लेल। हाँ। 5 दिन छुट्टी। 5 दिन तक छुट्टी छौ आब ठंडी में। आब जो, आब काल्हि से, काल्हि से नहि, 5 दिन पहिले जो। नहि सर, एतऽ हम सब कनि देर कौआ उल मेना गुल खेलबै, अहाँ जाउ ने। जा, खेल। अच्छा सर, ओकरा तऽ खेलबै, तोड़ि देखू।